के छै? अच्छा, हमर त्रिलोक भैया, हुनका दिस से 101 टका के पुरस्कार। ओ मेघोल वाला नहीं एलखिन की नहीं? फोन कऽ कऽ हमरा ठकि लेलथि, अहूँके ठकि लेलथि। वाह, अहाँके उम्हरे सासुर अइ ने? की सासुरे अइ ने अहाँके? एहने ठगहरबा सासुरमे बियाह केने छी, दोसर ठाम कऽ लिअ। आब जीवन में मध्यावधि चुनाव कोनो जरूरी छै नहीं है, भऽ सकैए। क्यों सर? जब इलेक्शन हो सकता है बीच में, लाइफ में क्यों नहीं मध्यावधि चुनाव हो सकता है? कऽ लिअ एकटा, जे हेतै से देखल जेतै। कोनो पाइ कौड़ी के कमी है अहाँके? भगवती बहुत देने छथि। बहुत सुंदर। खैर, ई तऽ हंसी मजाक छै। अन्य भौजी हथिन पाछा बैसल, कहैत हथिन, अरे मुड़ी मचरुआ, अरे हमरा घर वाला के भड़कबैया। हमरा एक दिन अहिना हम अपना कनिया संगे झगड़ा भेलै। हम कनिया के कहलियै, हे, अहाँ बड़ा बजै छी, याद राखब, महाराजा दशरथ के 3टा कनिया छलै, हम एकेटा एखन बियाह केलियै। आ बेसी तंग करब तऽ हम 2टा बियाह आओर कऽ लेब। हमरे घरवाली रहै ने, हमरा चट तऽ घुमि कऽ जवाब देलकै जे हे, अहूँ बड़ टर टर करै छी, याद रखबै, द्रौपदी के 5टा घरवाला रहै, हम एखन एकेटा केलियै। हम चुप्पे भऽ गेलहुँ, ओहि दिन से हम नहि बजै छी घरमे। तऽ सरकार, ई होइत रहैत है। हम पहिने कहलहुँ, कनिया कनिये होइत छै, ककरो होइ। एक दिन हमर कनिया अहिना कहलकै कि जे आइ मोन होइ छलै कि जे लड्डू खैतहुँ। हम दू जेहने मुँह तेहने स्वाद। अइये लोक बर्फी खाइया, रसगुल्ला खाइया, रसमलाई खाइया, अहाँ खेबो करब तऽ लड्डू। हमरा कहलक कि जे आइ मोन होइ छलै। हम कहलियै, कथी के लड्डू खाब से बाजू। हमरा कहलकै, बूंदी के लड्डू। दिल्ली में अबै छै बूंदी के लड्डू, नहि हनुमान जी के चढ़ै छै बूंदी के लड्डू। हम कहलियै, अच्छा ठीक छै, हम कोचिंग जायब ने तऽ वापस जायब तऽ लेने आयब। हमरा कहलक, एह, तब तक तऽ मुँह के स्वादे उतरि जेतै। हम कहलियै, अहाँ खातिर रौद में हम जरै लए जाउ? हमरा कहलक, आब लोग जाइ छै दोकान पर में, आब तऽ मोबाइल से फोन करै छै, घर पर पहुंचा दै छै। ओ बेचारी हमरा एकटा नंबर लऽ कऽ देलकै, डायल के लिए उम्हर से एकटा लड़की के आवाज एलै, मिठाई के दुकान में आपका स्वागत है, मिठाई के लिए कृपया 1 दबाएं, नमकीन के लिए कृपया 2 दबाएं, मावा के लिए कृपया 3 दबाएं, हलवा के लिए कृपया 4 दबाएं। हमरा मिठाई के जरूरत रहे, 1 दबा देलिए। फेर उम्हर से कहै छै, लड्डू के लिए 1 दबाएं, बूंदी बर्फी के लिए 2 दबाएं, रसगुल्ला के लिए 3 दबाएं, रसमलाई के लिए 4 दबाएं। हम लड्डू दबा देलिए। फेर उम्हर से कहै छै, बूंदी के लड्डू के लिए 1 दबाएं, बेसन के लड्डू के लिए 2 दबाएं, मोतीचूर के लड्डू के लिए 3 दबाएं, मावा के लड्डू के लिए 4 दबाएं। हमर कनिया के फरमाइश रहे बूंदी के लड्डू, 1 दबा देलिए। फेर उम्हर से कहै छै, 1 किलो के लिए 1 दबाएं, 2 किलो के लिए 2 दबाएं, 3 किलो के लिए 3 दबाएं, 50 किलो के लिए 4 दबाएं। एहि बेर हमरा से भऽ गेलै गलती, ने 1 ने 2 ने 3, डायरेक्ट 4 दबि गेलै। जखने 4 दबले, हम कनिया के कहलियै, बाप रे बाप, ये जुलूम भेल। तऽ की? हम कहलियै, भाई, 50 किलो लड्डू बुक भऽ गेलै, अहाँ खायब कि पूरा गाम खेतै? हमरा कहलक, फोन काटू। हम लप दऽ फोन काटि देलियै। 10 मिनट के बाद ओहि लड़की के फेर फोन अबै छै, सर, आपका माल माल पैक हो चुका है, अपने घर का एड्रेस बताएं। हम कहलियै, नहीं मैडम, मैंने फोन किया। फोन काटि देलियै लप दऽ। फिर 10 मिनट के बाद, सर, आपके घर का एड्रेस अभी तक नहीं प्राप्त हुआ, आपका माल तैयार है। हम कहले, मैडम सुनिए, मैंने फोन ही नहीं किया। तो नहीं, इसी नंबर से फोन आया था। हम घर वाली के कहलियै, बुझाइया जे लड्डू बनिए के मान। हमरा कनिया कहलक जे जखन अहाँ एकरा से नहि पिंड छोड़ा सकै छी तऽ हमरा से पिंड कतऽ से छूटत? कुछ बुद्धि लगाओ। हम कहलियै, अच्छा ठीक छै, आब आबऽ दियौ फोन। फिर 2 मिनट के बाद वो लड़की के फोन एलै, सर, आप अपने घर का एड्रेस बताएं। हम कहले, मैडम, मैंने फोन ही नहीं किया। तो नहीं, इसी नंबर से फोन आया था। हम कहले, मैडम, मैंने नहीं फोन किया। तो नहीं, इसी नंबर से आया था। हम कहले, सुनिए, हम कुल 15 भाई हैं, पहला से बात करने के लिए 1 दबाएं, दूसरा से बात करने के लिए 2 दबाएं, तीसरा से बात करने, चारे तक पहुंचलिए कि उम्हर से फोन काटि देलकै। हमर कनियो लड्डू खा लेलकै, ओकरो लड्डू बिका गेलै, हमरो पाइ बचि गेल। भाई, तऽ ई ऑनलाइन चीज आइ काल्हि एहने होइ छै। हँ, आइ काल्हि तऽ आब लोक बियाहो करै छै फेसबुक पर मे, 2 बेर हाई हेलो भेल आ चट दऽ बियाह कऽ लेलक। आइ काल्हि फेसबुक नहि, फसाद बुक छै। आ जखन बियाह भऽ गेल तऽ कनिया के पुछलक, आइये हनीमून मनबै लेल कतऽ जेबै? तऽ घोघे तर से कहलक, तिया दमू ततमीर। तखने कहलक, जो बही तऽ तोतरहिया हाथ लागि गेल। तऽ सरकारी ऑनलाइन के जमाना जे छै से बड्ड खराब चीज छै। बहुत नीक चीज छै तऽ बहुत खराबो चीज छै। लेकिन हम एखन चलै छी मंच।